छियै? कॉलेज जाइ छी पढ़ै ला। कॉलेज। आइ हमर माय बाबू जिंदा रहती तो हमहूँ पढ़ जैती कॉलेज। एना काज नहीं करऽ पड़ती दोसर के घर। आगे कथी भनमर भनमर तो बजै छै तो आय नौकर छै त नौकर जका काम कर। ये ना पूरा घर के अगुआ दे मुड़ी पर धर। हम काम कुछो करी बल्कि नहीं। मुंह लागल छै गाय, मुंह लागल छै, मुंह बहुत चाट। तोड़ देबो हड्डी से कह दे छियै। दिमाग नहीं है अनका बेटी के केना मार छै? अनका बेटी के मारे छै त अहाँ के दया कैला लगैया? बेचारी कते बढ़िया से काम करे है। हां वो बेचारी है, वो घर के नौकर है तो ओकरा आगा पाछा करैत रहू अहाँ। हम आगा पाछा कर छियै त नहीं, हम मारबै पिटबै ओइसे अहाँ के मतलब धर दिमाग के प्रति हमे नहीं बंद छै। उठ बौआ उठ, उठ। आहा बहुते प्यार ओकरा करियौ ना, बड़ माया लगैया अहाँ के। माथा पर चढ़ा लेलक, माथा पर चढ़ा लेलक नौकर चाकर के। माथा पर चढ़ ले तू ओकरा जते प्यार से काम करबी तते करते ने गाय। हैं फोन प्यार से करे चुम्मा लेलक हम काम करब ये। तू आज देखो तू घर में तू हाथ घड़ी का डटते रहे छी पिटते रहे छी ओकरा में काम करता है और बनते ना। हां त हटा दियो, हमरा नहीं चाहिए नौकर। नहीं हमरा नहीं चाहिए नौकर। नहीं तोर बाहर काम करतो। नहीं नहीं हमरा नहीं हटा। छोड़ ना बा त मालिक जिंदा हो। तोरा त कथी छी मोहनी मंत्र लगा देने जहिया से एले तहिया से दोसर नौकर पर नहीं एकरा भाग जाय है। एहन कहै छी मौगी तू संभाल के बात कर। तो नहीं बात, तो नहीं बात हमरा मालिक हमरा कारण सासु झगड़ा नहीं करू। आज के बुझले बात है हमर माय बाबू कोई नहीं। तू चुप बौआ, तोरा में कोनो गलती नहीं। ई सार बेटी हरामी मौगी घर में लटा के लाश लगबै खाली। तू काम कर, तोरा कोई ने घर से निकालते। हम जब तक जिंदा रहबे तब तक तू काम करबे करबा घर में। तू निमन से काम कर। तैया मालिक के सहारा हमारे बाबू के मत लगवा दिए मालिक साहब। कुटी काट के कपड़ा ये खींच के आई बड़ काम। बौआ हां हां मालिक। बौआ तू एना इते काम कर। वो हरामी कलकतिया वाली मौगी के तू बात में नहीं आब। वो एनाहिते सार बेटी बात बजैत रहे तोरा पर। हते एनाहिते काम कर हम चलली। मालिक कते नीक है हमरा बड बुझै। कुटी के धार खत्म हो गेलै, धार लगावे पड़तै। फूलो गेलै के केना छी? छोटका मालिक ठीक छियै? अहाँ कतऽ बैस रहली? कपड़ा गंदा भऽ जेतै अहाँके। ए कुछो गंदा नहीं होई। एकटा बात कहि दै छी फूलो अहाँके हम। देखियौ अहाँ सबके लागि नौकरानी छी लेकिन हमरा लागि अहाँ रानी छी। हमरा मालिक तालिक नहीं कहू। केहन बात करै छी अहाँ? मालिक तऽ मालिक होइए ना आ नौकर तऽ नौकर। एते काम करै छी अहाँ, छोड़ू अहाँ हम काटि दै छी। ओना नहि करू ने, मालकान देखते तऽ हमरा नौकरी से निकाल देते। है के नौकरी से निकालते? अहाँ केना काम करि दे हमरा नहीं मिलत। या फूल छै मालकान बजलकै। आबै छी मालकान। हमर माँ ही ना जो बात करला होइ छी फूलो से तो कोनो कोनो बहाना से बचा ली। ले खो खो भाई लेट हो गेल काम करते करते। बौआ मालिक केना छी? हम ठीक छियै। ए खो नहीं तू खो। सुन ना सुन ना बौआ, ई पैसा चुपके चाप राखि लिअ। हां बहुत बहुत अहाँके धन्यवाद मालिक। गे काका त एकरा चोरा चोरा ढुआ दे। रुक जा छी काकी के कह दिए। ई केकरो ने कहे पैसा देल के मालिक से बुझली ने, आ नीक से रहे के हम जाइ छियो। हमरा बाबू जेकर ख्याल रखे। आगे तोर मतर कहाँ घर में बोला ही त कनी my गई my. कथी भेलो गई? अता आबी ना। की भेला? आये काकी हां फूलो के नौकरनी बनेने छी कि मलकान बनैबै? कथी भेला से हमरा कहू त। हमरा यहाँ कहू। हां काका नहीं चोरा के पैसा दै छल ग फूलो के। कह त या। हां त कथी हम अपना आंख से देख लिय। चोरा के पैसा दै खाली रो बा ओकरे के पाछा करे। ओकरे के पाछा? हां फूलो या फूल छै। हां मालकिनी यो लिया यो नि सुन आज्ञा तोरा मालिक ढौआ देलको चोरा के। बाजना कोइले कोइले करा बजै छै देलको वा बाजना। कथी बाज आज्ञा तो हमरा घर के हमरा घर वाला के तो समझा बुझा के कथी तो करै छै। कपार हम झाड़ देबो पर हम झटिया हमर घर के फोड़ आयल छै कि नौकर छै बदल my कथी भेलै या देखी त कैला रा सब रोज हरदम ओकरा पर लगले ओकरा पर नौकर है कि हमरा घर के मालकिनी है। ये बुढ़वा संगे कौन चक्कर लगबै या कौन नहीं ये ओकरा से चोरा के ढौआ केना मांगतै। मालकिनी ओन बात नहीं बाजू मालिक के तो हम अपन बाप दाखिल बुझै छियै आ हमरा बेटी दाखिल माया करै ओना नहीं को आय तो बाप जका मानै छी पढ़न झटिया कहि के ये करम केले त बाप मतार हो मरि गेल आ तब तो हमरा लय आबै छै। निकाल निकाल हमरा घर से निकाल मालकिनी ना मालकिनी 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 निकाल तो शांत रह ले तो ले तो साइड हो जो निकाल हमरा नहीं है नौकर के जरूरी बेटी जो निकाल जो कथि भेलै जो निकाल ओ बाबू के समझाओ के ना कथि भेलै रे तुन की भाला रे तोरा चक्कर चले हो ओकरा जरे तो तोरा के ढोवा देवा वाला के गार्जियन हम के गार्जियन तो आगे मगिए तो दिमाग ने हाव ई त हमर बेटी जका है। तो बेटी जका माने छी अपन बेटा बेटी मर गेल हे रे चढ़बा नहीं तोरा दुनू के चक्कर हो तो नेत गंदा छे तो ओकरा जरे रहै छे तै पर ओकरा चोरा के ढौआ दै छी तो बाज नै सकै जा। निकाल निकाल तो निकाल निकाल हम तो तार देबै हम निकाल निकाल हमरा नहीं हम हमरा नहीं काम करबा के निकाल हमरा घर से। हां निकालो एक कोरहिनिया के। हां भैया ये दोनों तरह से हरदम फुसुर फुसुर बतियात कर फूलो एहन आदमी ना है। अरे तोरे बेसी पट पट दोनों बाप बेटा एक कारण के छे हम नहीं रहत निकाल निकाल तो निकाल सनै के छे तू जो निकाल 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 हमरा घर से निकाल हमरा घर से काम करला ए हम दे त कह दे छी कतौ जा मरे पतरे कतौ हमरा घर में कथि कराया थियै। हां अपना सारा काम घर में कर नहीं सकी छै बाप के नजर खराब हो ई नेत गंदा वो छौरी के यागा पाछा चोरा चोरा क दै छलियै। हां ताक के हमर नजर खराब है त घर में राख मर जबै आइ हम ही घर में रहबै कि नौकरे रहते नौकर के भगलियै हमरे छी रह वाला। हम कोन एहन गलती कर छली भगवान जे हमरा माय बाबू के छीन लेला जे बाप दाखिल चले ओकरो साथ चढ़ा लेला हम कथी करबै यार। फूलो अहाँके लैली मालिक कई बेर के हम मालिक ने नहीं कहू केला ना कहनी छी अहाँ किस्मत हमर फुटल है तब कथी करू। सुनो हम कथी कहै छी उ सब अहाँ के घर से बेइज्जती करके निकाललक ना चलू हमरा चलू बियाह कर लू अहाँ बात करै छी अहाँ चल जाओ त हमरा जोरे बियाह करू आ चलू हमरा घरे चलू केओ कुछो नहीं बचतै ओकरा सबके राखऽ पड़तै। हमरा नहीं अपने ते हम बात बुझू ना जाओ त केना नहीं अपनतै हम देखै छी केना नहीं अपनतै एकलौता बेटा छियै ओकरा अपनाबऽ पड़तै। चलू मंदिर चलू चलू अभी तक बियाह करबै चलू। बुझू नहीं हो मालिक की मालिक कौन मालिक कहे आप अब दुनू आदमी शादी कर लेली ना जीवन साथी भेलियै मालिक नहीं कहू चलू हम छी के कथी कहतै। My गए हां अब उ नौकर के त भगा देली दोसरो नौकर नहीं लेबी। दूर कथी नौकर के चर्चा करै छै ये अपने सब मिल के करब ये बुढ़वा बुढ़ौरा जे है से नहीं पटा लै है नहीं दबा my गोर लगै छै गोर लगै दिया गए my गए के लुट गेली गए बर्बाद भ गेली हम हमरा घर में कोन डकैतबा पड़ गेल गे रे टाटी वाला रे कोन को करम कैले घर के इज्जत बुरा देले रे नौकरनी के साथ में बियाह टाटी वाला तोरा तोरा हम जीवते खा जेबो तो कैला नौकर के साथ बियाह कर लेल के बेटी गए के my गए काकी बाप के नहीं त बेटा के घर वाली त बइने गेल। चुप अहिना लोग तारा मारत ओकरा ओकरा तो चुप कर छे गड़ धर छी ओ हमरा घर के बिगाड़ देले तो कर रे तो गए कथि कहै छौ हमरा बल के मार ले ओकरा कुछो नहीं कही कैला ओकरा हाथ कैला नहीं मर बौ यार हगा हगा भरे बौ गे भैया कटी गए गे तो केहन कुकर्म कैले गए पहिले बुढ़वा के डोरा डाल ले नहीं हमर सौतीन बनल पार लगलो त हमर पुतौआ बन के चले ले गए गे करम जरिया के कोन करम के भरल छै त चिनिया तो पुतौ हमरा कोनो जिंदगी में नहीं बन सकै छै। My ओकर कोनो गलती नहीं बुझले ना ओकरा से हम प्रेम कर से लगा रहे से हम बियाह कर लिया ओकरा तो कुछो नहीं कही। हे कथि बाजै छी अहाँ अगर नौकरानी के घर वाली बनैबे कथी भेलै कथी भेलै की कहू ये यहाँ के दाल नहीं गोलल आ बेटा बियाह क के चलि आयल बियाह क के पूरा से हां या कथी भेलै बियाह भऽ गेलै गे मर्दावा के बियाह ई बियाह नहीं हो सके कहिया ई बियाह फूला टिबा के नहीं हो सके त नहीं हो सके भ गेल है ये अब हमर घर वाली है ए घर में रहतै नहीं हो सकता नहीं हो सकता बियाह रे कोरीबा रे एकरा दुनु के बियाह नहीं भ सकै है ए के मतलब कथी तोरा से होइता तोरा तो पहिले से नजर खराब छलौ रे ताती वाला ई बियाह नहीं हो सके फूला टिबा के कदापि कैला कैला की तोर बहिन हो आय आय कि माई गे बहिन अयो ई केना भेल हमर बहिन चुप सार के केना भेला बहिन चले सुन फूलो माई त बाप पहिले न जाए संबंध चले गलती से मिस्टेक भेले त फूलो भ गेले अरे ताती वाला रे हमरा यो छोइते तो कत कत चिचियाय छै रे हमर कल्याण गेली के दैया फूलो के बाप के मरला के बाद ओकर माई अकेले भ गेले ओकरा हौसला देत देत हम कखन नजदीक भ गेली से अपने ने पता चलले ओके कैला हम बेटी जका मान चले कि कैला कि हमर फूलो हमर अपने बेटी है रे सही द्वारा का फूलो के बेटी जका माने चलिए रे ताती वाला बसरुआ रे ई राज एते दिना केना छुपा के रखले रे बेईमानवा ले ले तो जमनु चेक कर हमर जिंदगी बर्बाद कर देला तू अगर गाड़ी चला के रे ले भेलो ना तो पहले बजने रहते हम ओते निर्दय आदमी छी बेटी के नौकर बना के घर में ले ले बरान जाता तो कोनो जोगरा काम नहीं कैले रे केहन भ गेला बाप हो गई दैया गई केना तू ओते दिना छुपा के रखलो हो त देखियो कते बड़का राज है एकरा बात पछैते बाउए ई केना एना त भेल है हमरा नहीं कहला हमरा नहीं पता हम तोरा कहते तो ई सब तो रह दे तू घर में माई हमरा कल के मालिक के घर में रही मालिक तोर बाऊ जे ना हम ही नहीं चलले कि हमर बाऊ है जो निकल तो घर से निकल तो घर से निकल ओकरा हम निकल हम जाई ना तो बैठ ई बात दोसर के पता चलते त हमरा लोग फूकत जे साई के जन्मल रहे तकरा अपने लकै न या तकरा घर से बैला देलकै हमरा नहीं चल पता ई बात ई शादी वाला के करनी बर खराब है हमरो बदनाम क क धो दे तो कतौ नहीं जेबे तो हमर बेटी छै जेबे तै रह हमरा जिम्मेवारी भेलै तोरा कन्यादान कर के दीदी नहीं जो कतौ जो एकरा से तेनूर पोछि दै के जो भाई बहिन भेल नहीं तू बियाह नहीं भेल।